4-5 हजार के हमको क्षति हुआ। टायर हैया बाहर में कहलक है। हाँ, वो टायर ज्यादा बढ़िया नहीं था। हाँ, बढ़िया तो नहीं। लेकिन मगर पकड़ा गया मुमताज भाई, हाँ। रबड़ जेना नमरा दै के छै। पकड़ा जाएगा तो उसको तो ऐश्वर्या राय बना देंगे। मारे तुम्हारे। मारत मारत मारत। अहाँ सब लेल हम कतहु निकलि सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। चलू, अहाँ सब वीडियो देखै छियै ने सबगोटा? हाँ, पूरा पूरा। रहै छै जान। बहुत एकदम तगड़ा। अहाँ सबके वजह से तऽ शान छै मिथिला के। मिथिला एकदम आगाँ बढ़ि रहल छै ने। बस अहाँ सब सपोर्ट रखियौ, हाँ। कियाकि अपन माटि के अपन पानि के रहनाइ बहुत जरूरी छै भैया। से मन छल अहाँके साथे फोटो खिंचाबे के एकटा। चलू, हम अहाँके आइ भी भोरे अहाँके वीडियो देखली छल, अहाँ जे गाड़ी के अथी करै छलियै से। हँ, तऽ चलू ने अहाँ आगाँ देखै भेटो हो छियै। गेलै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। अखन हम आयल रही गाड़ी धोआबऽ, जतऽ हरदम धोआबै छी। देखबै छी कि गाड़ी गन्दा छलै, धोआबै एलियै, मुमताज भाईके दुकानमे चोरिए भऽ गेलै। की मुमताज भाई? हाँ, इएह बात भेलै। आँय? इएह बात भेलै। चोरी भेल आर माने कुछ मिला जुला के 2-4-5 हजार के नुकसान भेल हमर। ओ नहि कटेलै तें ने, कटेतै तऽ अहाँके बेसी हाँ, नुकसान नहि कटल। होइतै। मशीन मशीन छलै मजबूत। ताहि दुआरे। ई चलते चोर काट नहि पेलक, बुझलियै ने? आ बताइए, हम एकेटा चीज कहबै, बेचारा एतेटा दुकान चलबै छै, ईमानदारीसँ रहैया सबसँ मिला कऽ, आ तकर जे चोरी करै लए आबै छै लोक, ओकरा रोजी रोटी पर लात मारै लए, बढ़िआँ तऽ नहिए हेतै ओहन आदमीके कहियो। हाँ, बढ़िया तो नहीं। लेकिन मगर पकड़ा गया मुमताज भाई, हाँ। रबड़ जेना नमरा दै के छै। पकड़ा जाएगा तो उसको तो ऐश्वर्या राय बना देंगे। मारे तुम्हारे। मारत मारत मार, कथी करबै यौ? आब अखन तक कोनो बाते नहि। चलू, कोनो ठीक बात छै। नहि। अहाँ भगवान से करू कि हमरा ओसे दुगुना आर पूंजी ओहिके दिअ। 5 गुना हैत अहाँके। हाँ। देखै छियै, ओहो सब बालक सब आबि गेला। एम्हर हमर सबके थाना वाला सब बड़ कॉपरेट करै छै, तुरंत आबि जाइ छै। चोरी भऽ गेलै बेचाराके दुकानमे। एतबा टा दुकान छै, तैयो चोरी भऽ गेलै। देखै छियै, देखियौ। इसको तोड़ के ई मशीन के ऐसे उल्टा के उधर कर दिया। ये फरकी जो है, देखिए ना, काट काट के देखिए डोरी से। कटायल नहि हेतै ने, मशीन मजबूत छै। हाँ, ई एकर मशीन वायर में अंदर में स्टील रहै छै ने। एमे स्टील रहता है। तैं नहीं टूटा कटे नहीं रे। इसके बूते। तैं नहीं। रिंच लेके आया हुआ था खाली 12-13। तें नहि उसको कटेलै। सुधरा नहीं, तेकर बाद इसको तोड़ के फेंक दिया वो सिलेंसर। तो मेरा क्षति इस पर नहीं हुआ और टायर उड़ के 2-4-5 हजार के हमको क्षति हुआ। बाकी सब ओके है, ठीक है, ठाक है। पकड़ा गेल ने? ना तो पकड़ाया नहीं, हम चिन्ह नहीं रहे तो सर कैसे कहेंगे कि चिन्ह रहे? नहीं चिन्हा तो नहीं कह सकते हैं। देखेंगे तब ना। अब झूठे के हमको चिन्ह है, उसको सजा हो जाएगा उगलेगा। तो हमरो लड़का बच्चा पर पड़ेगा ना। नहीं नहीं, उगलेगा अपने वो। हाँ। लात लगेगा ना। हाँ। बाकी हमको क्षति नहीं कुछ हुआ है। 2-4 हजार तो मायने चीज है। चलिए, कोनो बात नहीं। गरीब टायर हैया बाहर में कहलक है। हाँ, वो टायर ज्यादा बढ़िया नहीं था। हम गाड़ी धोआबै एलहुँ हेँ तऽ ओहोमे ना गाड़ी छुथर भेल। बात कर दिया सर, गरीब आदमी हम लोग है। आय? हम गाड़ी के काज तऽ गाड़ी ई कथी के दाग छै? ई एकटा रहि गेलै, एकरा कथी तेल तेल कथी सब पूछल। ई एक ठो दाग है तो कुछ मिटाइए है, काहे नहीं छूटेगा? गर्मी बहुत है बॉस। गर्मी है वो अलग चीज है, छूटेगा काहे नहीं? गाड़ी के साफ सुथरा करा के निकललहुँ दरभंगा भैया। से मन छल अहाँके साथे फोटो खिंचाबे के एकटा। चलू, हम अहाँके आइ भी भोरे अहाँके वीडियो देखली छल, अहाँ जे गाड़ी के अथी करै छलियै से। हँ, तऽ चलू ने अहाँ आगाँ देखै भेटो हो छियै। गेलै। भेट भऽ गेलहुँ। हाँ, अपन हाँ। मोबाइलमे अहाँ गेली। जी जी जी। नहा सुना कतऽ निकलियै? काज हाँ, पर? ड्यूटी पर छी आइ। ऑफिस? हाँ, आइ ऑफिस बैंक छियै। चलू चलू, एकदम बढ़िआँ। अहीं सब दुआरे तऽ हम मेहनत कऽ रहल छी। सपोर्ट आ प्यार जे भेट रहल छै, कोनो पाइ कौड़ीसँ नहि भेट सकैए। नहि नहि नहि, फोटो खिंचाबे के आगे साथ। मोबाइल। कहाँ जाइ छी, दरभंगे? बस दरभंगा किछु किछु काज है। सब व्यूअर छह कि झूठे के ठाढ़ भऽ गेलै देखै छल वीडियो? हाँ, सब भैयारी सब हमर भैया देखै छियै। भैया मोबाइलमे देखा देबै सब भैयारी सब। बस हमरा ई छै जे लोक सबके अहिना सपोर्ट भेटै। बस भऽ गेलै भाईजी। कोनो कष्ट तकलीफ नहि ने? चल। नहि नहि, कष्ट तकलीफ छै। चलू भाई, चलै छी। ठीक छै, ठीक छै, चलू। अहाँ सब लेल हम कतहु निकलि सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। चलू, अहाँ सब वीडियो देखै छियै ने सबगोटा? हाँ, पूरा पूरा। रहै छै जान। बहुत एकदम तगड़ा। अहाँ सबके वजह से तऽ शान छै मिथिला के। मिथिला एकदम आगाँ बढ़ि रहल छै ने। बस अहाँ सब सपोर्ट रखियौ, हाँ। कियाकि अपन माटि के अपन पानि के रहनाइ बहुत जरूरी छै। लोक भेट हेता कियो। भाई, कतऽसँ छियै अहाँ? तऽ अहाँ से इच्छा है जयनगर मीटअप हेबाक चाही। ओतऽ छै लोक सब अपन। वाह, बहुत जल्दी जयनगर आबै छै। आइ दरभंगामे बड़ आदमी भेट भेला हमरा। गर्मीमे अहाँके घरमे रूम फ्रेशनरके काज कथी करै छै बुझल है? आम। ई पाकत आ रूम फ्रेशनरके काज करैत रहत। ई एकदम आमे आम अहाँके पाकिओ गेलै बुझाइए। देखिए, नहि नहि पकलियै। ई कनि अहाँके गोर अइ, एकर स्किन कलर कनि डार्क नहि छै, टैनिंग नहि भेलैए। ओहियो काते रुकू। छिट्टा पथिया अखन अहाँके जाड़मे रूम फ्रेशनर भेल, ओडोनिल तोडोनिल नहि। इमे हमरा बुझाइए मालदहे छै। छै आओर छिट्टा छै, ओहियोमे छै। खायवला आम कोइ नहि, अगर आबैके हुए पहुँच जायब, आम खुआ देब। बड आम छै हमरा ओतऽ, कोइ नहि खायवला छै। अच्छा, आम जे फूटि जाइ छै ओकर सेहो उपाय लगबै छै। देखियौ अचार, ई तऽ बुझाइ मिरचाइ अइ। ई आमके घसि कऽ बनै छै आ ई बड़का बड़का फड़ावला अइ। देखै छियै कते टा छै। अचार ओना बहुत कॉस्टली पड़ै छै, बड़ खर्चा होइ छै। आ ई अहाँके पहिलका जमानाके एकदम नोन चीज अइ, अमोट। ई पहिले खूब होइ छै, बनबै छलै लोक, आब कम बनबै छै। तऽ आम एखन आमे आम चारू कात, अचार तऽ पाकल तऽ अमोट। आमके सीजनमे इएह दिक्कत। एतौसँ नेबो भरल तऽ हैया गाछो पर आमे आम, चारू कात आम, सब पार खाली आम देखै छियै। ई गेस करू अहाँ सब जे की छै। ई अहाँ सबके नहि हैत बुझल। ई ओ चीज छै जे 2020-21 मे बहुत हाईलाइट भेलै, कोरोना। ई कोरोना छै, एकर अचार बनै छै। देखो, लागै जेना चेरी रहै, खूब फड़ल छै। एकर अचार बनै छै, खटाइमे काज अबै छै। ई गाछ बहुत रेयर छै, नहि भेटत अहाँके सबठाम, लेकिन फड़ल छै भयंकर। सुन्दरो लागै छै देखैमे। देखो, जूम अगर कऽ देबै तऽ बड़ सुन्दर लागत देखैमे। देखियौ कते सुन्दर लागै छै, लागै छै वॉलपेपर रहै छै। ई गामक बाड़ी नहि होइ छलै पहिले? अङ्गनाके बाद बाड़ी भऽ गेलै, अङ्गनाके बाद बाड़ी। एहिमे आलतू फालतू चीज खाली भेटत। ई नेबो गाछ छै, झपाए गेल छै। अहिना आम लए एलियै। ई लताम भऽ गेलै, इहो खूब फड़ल छै। लोक सब कीन कीन कऽ खाइ छै, एना तऽ कोइ देखैवला नहि। गाँवमे ई सब चीजके कोनो इज्जत नहि छै। आम लताम ई सबके देखियौ खूब फड़ल छै, लेकिन कोनो इज्जत नहि। केरा है, उम्हर अन्दर जेबै तऽ उम्हर केरा, ओकरो कोनो इज्जत नहि। ई ओल बकलोल भेल। उम्हर देखियौ, हमरो केलाके गाछ सब छै, कोनो इज्जत नहि छै। ई भऽ गेल हमर अहाँके बाड़ी। ई तऽ भण्डार घर छै, चाउर गहूँम दालि रखैवला। ई मड़बा, ई तऽ गाँवके शान। ई नेबोके गाछ, ई घर अङ्गना हमर एहि कातसँ एहन देखाइ छै। घर पाछू दिससँ देखलियै तऽ देखबे केलियै सभटा। दरभंगामे कते लोक भेटला। इएह एकटा चीज छै जे मिथिलाञ्चल ब्लॉग्स हमरा दऽ देलक है, जे कोनो पाइ कौड़ी पैसा खर्चा कऽ कऽ हमरा बुते नहि होइत है। मेहनत केलहुँ, अहाँ सभक सपोर्ट प्यार भेटै छै, जाहिसँ आगाँ बढ़ि रहल छी। अहिना सपोर्ट आओर प्यार करैत रहियौ मिथिलाञ्चल ब्लॉग्सके। मिथिलाञ्चल ब्लॉग्स एकटा नाम छलैए, ओकरा आब अहाँ सब एकटा ब्रांड बना देलियै। आओर सपोर्ट करबै, आओर आगू बढ़तै, कियाकि अहाँ सबके समर्थनके बिना किछु नहि होइवला छै। हमरा बड्ड नीक लगैए जे हम कतहु जाइत रहै छी, लोक भेट जाइ छथि हमरा। जहाँ ने कोइ इशारा करै, हम गाड़ी रोकि दै छियै दिनके समयमे। रातिके समयमे नहि रोकै छी, कियाकि रातिके समय साल नहि ठीक छै। दिनमे रोकिए टा देलहुँ कतहु कोइ भेटल अगर एहन तऽ। तऽ चलू, फेर भेट आयब अगिला व्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।